दूटा दोस्त छल। दुनू दोस्त एकसँ बढ़ि कऽ एक गप दै। दुनू एक दिन अपन गामक मूर्खक सभक चर्चा करऽ लागल जे हमरा गाममे एहन मूर्ख छल तऽ हमरा गाममे एहन मूर्ख छल। एकटा कहलकै, सुन, हम सुनबै छियौ हमर गाममे केहन मूर्ख छल से। एक आदमी अपन पत्नीके संग सासुरसँ अबैत रहथि। हुनकर पत्नी दह दह गोर, मुँहसँ लऽ कऽ पैर तक दुधिया गोराइ। दुनू गोटा सासुरसँ अबैत रहथि। हुनका सासुरसँ गाँव आबऽ कालमे एकटा धार पड़ै छलै। दुनू आदमी अबैत रहथि। हुनकर कनियाँ पैर अलतासँ रङ्गने रहथिन। एक तऽ उजरका गोराइ आ ताहिपर सँ पैर रङ्गने, पैर चमचम करनि। आब धार केना टपल जाय? ओ की केला, अपन कनियाँके कोरामे उठा लेला। कहलखिन, पैर तऽ एकरा पानिमे नहि पड़ऽ देबै हम, नहि तऽ पूरा अलते दहि जेतै। कोरामे उठा कऽ चलऽ लगला। किछु दूर चलला पर पैर भसिया गेलै, लटपटा कऽ खसला। फेर सम्हरैत उठला, लेकिन कनियाँके पैर उठेनहे रहला। आर ताबे ओकर मूड़ी झुलि गेलै, मूड़ी चलि गेलै पानिमे आ पैर उठेनहे रहला। आर कनिक देरके बाद ओहिमे पानिमे छटपटा कऽ कनियाँ मरि गेलनि, लेकिन पैरके उठेनहे रहला। आ बाहर जखन एला तहन अपन गौआँ सबके कहथिन जे हम एहन काबिल छी, देखक एकर पैरमे एक रत्ती पानि नहि लागऽ देलियै, भले ही मूड़ी गोति कऽ मरि गेलै, लेकिन पैरमे हम एक बून्द पानि नहि पड़ऽ देलियै। बुझलहक, पैरमे जे पानि पड़ितै तऽ पूरा अलते दहा जैतै। सुनलही केहन मूर्ख रहथिन?